लगै छी अपना सबके मिथिला संस्कारपर स्वागत करै छी। अपने सब लगमे एकटा वीडियो लेलहुँ हँ, महत्वपूर्ण बात, वट सावित्रीके महत्वपूर्ण बात, से अपने सब सुनू। हमरा तऽ जे अबैए से अपने सबके कहै छी, गलती सही सब क्षमा करब, लाइक करब, सब्सक्राइब करब। कहलहुँ हँ, महत्वपूर्ण बातमे कृष्ण पक्षमे अमावस्या तिथिके ई व्रत होइए। ज्येष्ठ महीनाके अमावस्या तिथिके कृष्ण पक्षके पूरा अन्हार जे अमावस्या होइ छै ने, से पूरा अन्हार रहै छै, इजोरिया कनिको नहि रहै छै अमावस्याके, ओहि दिन ई व्रत होइए। ई व्रतके बहुत महत्व छै। अमावस्या तिथिके भेलनि, अन्हार भेलनि, जे सावित्री रहथिन व्रत केने आ हुनका पतिके हरण लऽ गेलखिन यमराज, पूरा अन्हार रहनि। ओहि अन्हार रातिमे चललखिन सावित्री, काँट पाथर हुनका पएरमे भोकानि, पानिमे पहाड़पर चढ़लखिन। जे आब यमराज लऽ कऽ जा रहल छथिन तऽ ओहिना ने हुनका पएर छिलेतनि, काँट लगतनि, पाथर लगतनि। पूरा राति पूरा अन्हार रहनि, ताहि दिनमे ई व्रत होइए। एहि व्रतके बहुत महत्व अइ। जेठ महीनाके पानि प्यास जेठ महीनामे कतेक लगै छै से बात बुझबे करै छियै अपने सब। आ ओहि जेठ महीनामे ई व्रत केने छथिन सावित्री। तखन बुढ़िया ब्राह्मणके जे छनि पुतहु जे छथिन, से हुनकर सती केने छथिन। हुनकर सती नाम छनि हुनका पुतहुके। ओ सती केने छथिन, अपना पतिके बचेलखिन हँ, सावित्रियो बचेलखिन हँ। एम्हर जे सती छथिन, ब्राह्मणके पुतहु, धोबिनके बेटी, से बचेलखिन हँ अपना पतिके। देखियौ, ई व्रत जे छै सबसँ पहिले जे छनि से सावित्री केने छथिन। तखन ब्राह्मणके जे छनि से ओ बेटी केलखिन, धोबिनके जे ब्राह्मणके पुतहु भेलखिन, आ धोबिनके बेटी जे सती जे छथिन से जे छथिन से केने छथिन। हुनकर तऽ सती ओना कहै छनि, हुनकर ओना सोमा नाम छनि, ओ केलखिन। तहियासँ ईसब सतयुगसँ, जहियासँ धरती भेलऽ ताहि दिनसँ ई व्रत सब शुरू भऽ गेलियै, तहियासँ स्त्रांगण करऽ लगलखिन हँ। आब तऽ सब जातिमे होइ छै, सब बिरादरीमे होइ छै, सब कऽ सकै छै अपना पतिके लेल। जेना करबा चौठ पहिले होइ छलनि हँ हुनका सबमे, देखै छियै राजस्थान सबमे होइ छलनि हँ, पंजाबी सबके होइ छलनि हँ, आब सब करऽ लगलै। तहिना ई बरसाइत छै, सबके लेल ई पूजा छै, सबके लेल ई व्रत छै। महत्वपूर्ण बात ई छै जे नियमसँ करू। कोनो व्रत करै छी तऽ नियमसँ करू, निष्ठासँ करू, विश्वाससँ करू। विश्वासे फल छनि। भगवानमे विश्वास करब तऽ अहाँके फल भेटबे करत। ई नहि छै जे अहाँके फल नहि भेटत, नियम छै जे फल भेटबे करत। तऽ हुनकर सावित्रीके जे छनि से ई पूजा केलखिन, ताहि दिनसँ लोक अपना पतिके लेल, धन धान्यके लेल ई पूजा लोक करऽ लागल। महत्वपूर्ण बात एहिमे जे छनि से पतिएके लेल छै। देखियौ, निष्ठा जे छै सबसँ बड़का चीज छै। आब ई जे केओ कहतै कि जे श्रृंगार करऽ लए हम व्रत करै छी, से नहि। श्रृंगार तऽ छैहे एहिमे सोलहो, जे साड़ी ला, कपड़ा ला, गहना ला, गुड़िया ला व्रत करै छी, से नहि। अहाँ व्रत करै छी, हिनकर श्रृंगारके बहुत महत्व छै। सावित्री जे रहथिन सेहो राजाके बेटी रहथिन, आ देखियौ एकटा लकड़हारासँ विवाह केलखिन, आ ओहि लकड़हाराके अल्प आयु रहनि। इहो नहि जे अल्प आयु नहि रहनि। धोबिनके बेटी रहथिन, से जनैत रहथिन जे ई हिनका साँप कटतनि, अखन हमरा विवाह होइए, प्रात ई मरि जैथिन, लेकिन जानि कऽ केलखिन जे हमरामे ई सतुति अइ तऽ हम अपना पतिके बचा सकै छी। सावित्री कहलखिन हमर अल्प आयु, ताहिसँ कि हम हुनकासँ विवाह करब, हुनका हम बचायब, हमरामे जे सतुति अइ तऽ हुनकासँ हम बचायब। देखियौ, पतिके जे पतिव्रता नारी छै से हुनकासँ देवतो डेराइ छै। हुनका आदमी की, हुनकासँ देवता डेराइ छनि। कहै छनि सतीके सत बलमान रे, उसे हारी गयो भगवान रे। भगवान जे छनि से सतीके सत्यसँ हारि जाइ छथिन, जेना यमराज हारि गेलखिन। ये ई जे छनि एम्हर अपना ब्राह्मणके बच्चाके बचाबऽके लेल यमराज हारलखिन हँ, आ ओम्हर जे छथिन से सावित्रीके लेल यमराज जे छथिन से हारि गेलखिन हँ। तऽ नहि भेलनि सतीके सत बलमान रे, उसे हारी गयो भगवान रे। हम जे अपने सबके कोनो बात कहै छी से पुस्तकके बात कहै छी, महत्वपूर्ण बात कहै छी, ओहिना नहि कहै छी। कोनो बात जे छै जे कथी सुनू, जे हम सुनै छी, क्लिक करै छी तऽ पूरा सुनब, तखन समझमे आयत ई महत्वपूर्ण बात, ओहिना नहि महत्वपूर्ण आयत। ई व्रत कयलासँ की की फल भेटै छै से अपने सबके बतबै छी। पतिके तऽ अहाँके अल्प आयु रहत। आयु बचि जायत, आयु रहत अल्प आयु। से अहाँ जे ई व्रत करब महत्वपूर्ण विधि विधानसँ, जेना हम बतेलहुँ हँ तेना ई व्रत अहाँ सब करब तऽ अहाँके पतिके कुशो कलेप नहि लागत, अहाँके सन्तानके प्राप्ति हैत। कैला ई सावित्रीमे मुक्ति भुक्ति दुनूके देने छनि। सावित्रीके सेहो सन्तान प्राप्ति भेलनि, हुनके मायके सन्तान नहि रहनि तऽ हुनको सन्तान भेलनि। तखन कोनो कष्टसँ ग्रसित छी, जेना बहुत कष्ट अइ हमरा पतिके, चाहे घरमे ककरो कष्ट छै, हुनका लए ई व्रत हम करै छियनि, हुनका ई दान कऽ कऽ व्रत दऽ देबनि, हुनकर कष्ट समाप्त भऽ जेतनि। सावित्री अपना सास ससुरके आँखि दबा देलखिन यमराजसँ जे आँखि दऽ दियौन। तखन ई व्रत कयलासँ धन धानके प्राप्ति होइ छनि। सब तऽ सावित्रिएके भेलनि, धन छीनल रहनि से धन दऽ देलकनि हुनका, सास ससुरके आँखि दिया देलकनि, मायके बेटा नहि रहनि तऽ माय भाय माँगि लेलखिन, अपना लए सन्तान मङ्गलखिन तऽ हुनकर सब प्राप्ति भऽ गेलनि। जहन हुनका प्राप्ति भऽ जेतनि तऽ कलयुगमे है नाम अधारा, सुमरि सुमरि भव उतरहु पारा। कलयुगमे नाम आधार लऽ कऽ सावित्रीके नाम लेलासँ, जे वट सावित्रीके व्रत करै छी, ओ नाम लेलासँ अहाँके जतेक कष्ट होयत शरीरके सब दूर भऽ जायत सावित्रीके नाम लेलासँ। आइ व्रत करबै तऽ कते महत्वपूर्ण बात छै, लेकिन व्रत करै छी, पूजा करऽ जाइ छी तऽ खोँइछ जरूर लऽ कऽ जायब। खोँइछोके बारेमे अपने सबके बतायब जे खोँइछ जरूर लऽ कऽ जायब। बिना खोँइछ लऽ कऽ व्रतके पूजा, कोनो व्रत करै छी, दुइयो टा चावलके दाना, कनिको फल, कनिको दूभि खोँइछमे जरूर बान्हि लिअ। खोँइछ खाली कखनो नहि सोहागिनके रहै छै, कतहु जाइ अबै छी तखनो आ घरमे छी तखनो। अपने सबके बता देलहुँ हँ जे ई व्रत कयलासँ की की फल भेटै छै से बता देलहुँ हँ। धन धान सेहो अपनेके भेटत, अपनके शरीर अपना लए जे छै सेहो लोकके मुक्ति भुक्ति चाही। अपन शरीर स्वस्थ रहत, अपन शरीर जे छै से भगवानके राधा रानीके नाम लेब, सावित्रीके नाम लेब, अपन शरीर जेना निर्मल भऽ जाइ छै तेना निर्मल भऽ जायत ई व्रत कयलासँ। एहि व्रतमे एतेक महत्वपूर्ण बात छै जे एहि व्रतसँ निर्मल शरीर भऽ जायत। तऽ व्रत करू तऽ महत्वपूर्णसँ करू। आब ई नहि कऽ लेलहुँ, जेना मोन भेल तेना शृंगार कऽ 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 लेलहुँ। जे व्रतमे विधि विधान देलहुँ हँ ओहि व्रतके विधि विधानसँ करू। अपना हिन्दू सनातन धर्ममे इएह विधानसँ व्रत आबि रहल छै। तऽ अपने सबके महत्वपूर्ण बात बतेलहुँ हँ जे सावित्री केलखिन, तखन सोमा केलखिन, तखन अपना सब कऽ रहल छी, अपन सबके सास केलखिन, अपन सबके माय केलखिन, आब हमसब कऽ रहल छी। हमरा सबके जेनरेशनके बाद पुतोहु करथिन, बेटी करथिन, सब करथिन। जहिना जेनरेशन एलैए तहिना करथिन। ई बहुत बड़का व्रत छै, ई छोट मोट व्रत नहि छै। अपने सब नीकसँ करू, नीकसँ मनाउ आ नीकसँ पूजा करू। तऽ हमरा जे अबैए से अपने सबके बतेलहुँ हँ। किछु गलती हैत तऽ क्षमा कऽ देब, माफी मङ्गै छी। नीक लागत तऽ जरूर कहब। जय मिथिला, जय माताजी, राधे राधे। वीडियोमे इएह अइ।